नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू में मुख्य समाचार। नेपाल में आइ और 246 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि। सबसे बेसी परसा में 78 गोटे संक्रमित। कोरोना के कारण जनकपुर धाम उपमहानगरपालिका में मंगल से निषेधाज्ञा लागू है। 7 दिन धरि निषेधाज्ञा रहत। बारा आ बांके में आइ से निषेधाज्ञा। बारा में अनिश्चितकालीन आ बांके में 3 दिनक लेल निषेधाज्ञा। भारत उत्तर प्रदेश के शिक्षा प्रविधि मंत्री कमला रानी वरुण के कोरोना वायरस के कारण निधन। आ बॉलीवुड अभिनेता अमिताभ बच्चन के कोरोना से मुक्त भेल, अस्पताल से डिस्चार्ज। अब समाचार विस्तार में। नेपाल में आइ और 246 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल छै। एहि संगे कोरोना वायरस के संक्रमित के संख्या 20,332 पहुँचल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम आइ नियमित मीडिया ब्रीफिंग में ई जानकारी देलनि अछि। डॉक्टर गौतम के अनुसार नारायणी अस्पताल वीरगंज में कयल गेल परीक्षण में परसा के 78 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। तहिना प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला जनकपुर में कयल गेल परीक्षण में धनुषा के 35 गोटे, बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान धरान में कयल गेल परीक्षण में सुनसरी के 10 गोटे, कोशी अस्पताल विराटनगर में कयल गेल परीक्षण में मोरंग के 13 गोटे, प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला विराटनगर में कयल गेल परीक्षण में मोरंग के 1 गोटे आ सुनसरी के 3 गोटे में कोरोना पुष्टि भेल छै। चितवन के 1 गोटे, महोत्तरी के 4 गोटे आ सरलाही के 1 गोटे में सेहो कोरोना पुष्टि भेल जानकारी देल गेल अछि। तहिना राष्ट्रीय जनस्वास्थ्य प्रयोगशाला काठमांडू में कयल गेल परीक्षण में बजहांग के 2 गोटे, डोटी के 11 गोटे आ कैलाली के 10 गोटे, तहिना काठमांडू के 11 गोटे आ ललितपुर के 4 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला जनकपुरमा धनुषाका 35 जना, चितवनका 1 जना, महोत्तरीका 4 जना र सर्लाहीका 1 जना हुनुहुन्छ। नारायणी अस्पताल प्रयोगशाला वीरगंजमा पर्साका 78 जना, राष्ट्रिय जनस्वास्थ्य प्रयोगशाला टेकुमा बजाङका 2 जना, डोटीका 11 जना, कैलालीका 10 जना, पर्सा जिल्ला वीरगंज महानगरपालिका 16 नम्बा बस्ने वर्ष 68 की एक महिलाको 2077 श्रावण 17 गते दुखद निधन भएको छ। ज्वरो, खोकी तथा श्वास प्रश्वासमा समस्या भएका कारण श्रावण 14 गते नारायणी बयोदा अस्पताल वीरगंजको आइसियुमा भर्ना भएकी निज महिलाको स्वास्थ्य अवस्था थप जटिल भएपछि श्रावण 17 गते बेलुका नारायणी कोभिड अस्पताल रिफर गरिएकोमा अस्पताल पुग्दा निज महिलाको बाटोमै मृत्यु भइसकेको। डॉक्टर गौतम के अनुसार 24 घंटा में और 111 गोटे कोरोना संक्रमण से मुक्त भेल अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमण भऽ कऽ नीक होयवला के संख्या अखन धरि 14,603 पहुँचल अछि। नीक होयवला के दर 71.8% रहल मंत्रालय जानकारी देलक अछि। मंत्रालय के अनुसार अखन धरि कोरोना के कारण जान गंवावला के संख्या 57 पहुँचल अछि। एम्हर प्रदेश 2 में आइ और 138 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल अछि। सामाजिक विकास मंत्रालय अंतर्गत स्वास्थ्य निर्देशनालय देने जानकारी अनुसार परसा में 78, सप्तरी में 48, धनुषा में 8, महोत्तरी में 1 आ सिरहा में 3 गोटे संक्रमित भेटल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कुल संक्रमित के संख्या 4,906 पहुँचल अछि। आइ 9 गोटे कोरोना से मुक्त भऽ कऽ आइसोलेशन से डिस्चार्ज भेल अछि। अखन धरि प्रदेश 2 में 60,467 गोटे के स्वाब संकलन कयल गेल अछि, जाहिमे 2,670 टा स्वाब के नतीजा आब बाकी अछि। एहि प्रदेश में 421 गोटे आइसोलेशन में रहल प्रदेश 2 स्वास्थ्य निर्देशनालय जानकारी देलक अछि। तहिना क्वारेंटाइन में 1,540 आ होम क्वारेंटाइन में 2,238 गोटे रहल अछि। सरकार कोरोना महामारी पसरल परसा के वीरगंज में उच्च स्तरीय स्वास्थ्य टोली भेजलक अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार स्वास्थ्य सेवा विभाग के महानिर्देशक डॉक्टर दीपेंद्र रमन सिंह के नेतृत्व में उच्च स्तरीय टोली प्रदेश 2 के वीरगंज भेजल गेल अछि। पछिला समय में वीरगंज में संक्रमित के संख्या अत्यधिक देखल गेल अछि। अतः साउन महीना में मात्र 10 गोटे से बेसी के मृत्यु भऽ चुकल अछि। मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम के अनुसार आवश्यकता पड़ला पर और ठाम में सेहो उच्च स्तरीय टोली भेजल जायत। धनुषा के शहीद नगर नगरपालिका के डुमरिया क्षेत्र के सैनिटाइज कयल गेल अछि। डुमरिया में रहैत आयल एक युवक के कोरोना वायरस के कारण मृत्यु भेला बाद नगरपालिका के ओहि क्षेत्र में सैनिटाइजर के काज कयल गेल अछि। कमला नगरपालिका के स्थायी बासिन्दा 38 वर्षक युवक के कोरोना वायरस के कारण बीतल रवि दिन मृत्यु भेल छल। अत्यधिक बुखार, सर्दी, खोंखी लागला बाद हुनका प्रादेशिक अस्पताल में आइसोलेशन में भर्ना कयल गेल छल। मुदा स्वास्थ्य अवस्था जटिल भेला बाद धरान ल जाइत काल हुनक बाटे में मृत्यु भेल छल। हुनक स्वाब के नतीजा पॉजिटिव अयला बाद डुमरिया क्षेत्र में कंटैक्ट ट्रेसिंग कयल गेल छल। जनकपुर धाम स्थित कोविड-19 अस्पताल आ शहीद नगर नगरपालिका के समन्वय में डुमरिया क्षेत्र में कंटैक्ट ट्रेसिंग कयल गेल अछि। मृतक के कंट्रैक्ट में आयल 115 गोटे में से 26 गोटे के स्वाब संकलन क पीसीआर परीक्षण कयल गेल मेयर उदय बरबरिया जानकारी देलनि अछि। पीसीआर परीक्षण के नतीजा आब बाकी रहल अछि। एम्हर मृतकक परिवार के सदस्य में से 2 गोटे में कोरोना संक्रमण देखल गेल अछि। हुनक श्रीमती आ श्रीमती के भाई में कोरोना पुष्टि भेल अछि। हुनका सबके आइसोलेशन में राखल गेल अछि। जनकपुर धाम में मंगल दिन से निषेधाज्ञा लागू होबय लागल अछि। धनुषा के प्रमुख जिला अधिकारी प्रेम प्रसाद भट्टराय उपमहानगर क्षेत्र में कोरोना के जोखिम बढ़ैत गेला से सोमक राति 12 बजे से निषेधाज्ञा जारी होबय लागल जानकारी देलनि अछि। निषेधाज्ञा 1 सप्ताह धरि के लेल लागू रहत। प्रशासन कार्यालय कोरोना के संक्रमण पसरऽ नहीं देबऽ जनकपुर धाम के अत्यावश्यक सेवा बाहे के और सब सेवा आ स्थल सब में निषेधाज्ञा जारी कयल गेल जनौलक अछि। प्रशासन कार्यालय दवाई दुकान, खाद्यान्न, फलफूल तथा तरकारी, अस्पताल तथा स्वास्थ्य सेवा केंद्र संचालन संबंधी सेवा, माल सामान ओसार पसार तथा निर्माण कार्य में प्रयोग होवला ढुआनी के यातायात, सरकारी छापाखाना, संचार सेवा, बैंकिंग सेवा, आंतरिक सुरक्षा कार्य, खाने पानी संचालन तथा वितरण, पेट्रोलियम पदार्थ के ढुआनी भंडारण आ वितरण, गंदगी संकलन तथा ढुआनी, विद्युत सेवा, कृषि कार्य तथा कृषि तथा पशु पंछीजन्य उत्पादन, ढुआनी में प्रयोग होवला साधन, वर्कशॉप के अत्यावश्यक सेवा में राखने अछि। निषेधाज्ञा उल्लंघन करऽवला के कार्रवाई करबाक सेहो जिला प्रशासन कार्यालय जनौलक अछि। एम्हर 12 जिला प्रशासन कार्यालय अनिश्चितकालीन निषेधाज्ञा लागू केलक अछि। आइ भिनसर 5 बजे से भीड़भाड़ होबयवला स्थान तोड़ि कऽ अनिश्चितकाल के लेल निषेधाज्ञा जारी कयल गेल अछि। 12 के प्रमुख जिला अधिकारी रुद्र प्रसाद पंडित के अनुसार पड़ोसी जिला परसा में समुदाय स्तर में कोरोना वायरस के संक्रमण देखल गेल आ 12 में समेत दैनिक संक्रमित के संख्या बढ़ैत गेला से स्थान निर्धारण कऽ कऽ आइ भिनसर 5 बजे से दोसर सूचना जारी नहि होबय धरि के लेल निषेधाज्ञा जारी कयल गेल जानकारी देलनि अछि। जिला सुरक्षा समिति के बैसार आम नागरिक के जीवन रक्षा तथा रोग के संक्रमण के नियंत्रण कर अत्यावश्यक काज बाहेक जमघट होव तथा घर बाहर निकल प्रतिबंध समेत लगौलक अछि। परसा तथा 12 जिला जुड़यवला हुलाकी लोक मार्ग पड़यवला सब स्थानीय तह सब, कलैया बाजार क्षेत्र, पथलैया बीरगंज औद्योगिक कॉरिडोर पड़यवला जीतपुर, सिमरा, पथलैया, परवानीपुर, नितनपुर, निजगढ़, कोलबी, सिमरौनगढ़, बरियापुर लगायत अत्यधिक भीड़भाड़ होवला तथा हाट बाजार लागयवला ग्रामीण क्षेत्र सब में निषेधाज्ञा लागू कयल गेल जिला प्रशासन कार्यालय जारी केने सूचना में लिखल छै। निषेधाज्ञा अवधिभर अत्यावश्यक सेवा में रहल सरकारी तथा सार्वजनिक संस्थान बाहे के और सेवा प्रवाह करयवला कार्यालय सब बंद करबाक निर्णय भेल जिला प्रशासन कार्यालय जानकारी देलक अछि। एम्हर कोरोना के जोखिम बढ़ला बाद बांके में आइ से 3 दिन धरि के लेल निषेधाज्ञा जारी कयल गेल अछि। नेपालगंज में सरकारी कार्यालय आ समुदाय स्तर में कयल गेल परामर्श में एके दिन 30 गोटे में संक्रमण देखल गेला बाद कोरोना संकट व्यवस्थापन समिति के बैठक 3 दिन धरि पूर्ण रूप में निषेधाज्ञा जारी करबाक निर्णय केलक अछि। कोरोना के जोखिम होबय नहि देबय 3 दिन निषेधाज्ञा जारी कयल गेल प्रमुख जिला अधिकारी राम बहादुर कुरुम्बांग जानकारी देलनि अछि। निषेधाज्ञा संगे अत्यावश्यकीय काम बाहेक घर बाहर नहि निकल प्रशासन आग्रह केलक अछि। प्रशासन के आग्रह के नहि मानला पर कानून बमोजिम कार्रवाई हेबाक सेहो कार्यालय जनौलक अछि। पछिला बेर संक्रमण देखल गेल 30 गोटे के संपर्क में आयल 423 व्यक्ति के कोरोना परीक्षण के लेल स्वाब संकलन कयल गेल अछि। बांके में अखन धरि कोरोना से 2 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। तहिना संक्रमित के संख्या 437 रहल अछि। सुनसरी में जीप मोटरसाइकिल के ठक्कर देला से एक गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु होयवला में धरान उपमहानगरपालिका रहनिहार 40 वर्षक दीपक मगर रहल अछि। इनरुआ नगरपालिका वडा नंबर 4 में को 1 6 8 3 0 1 नंबर के जीप को 28 प 4 2 7 3 नंबर के मोटरसाइकिल के ठक्कर देला से ओ गंभीर घायल भेल छल। मोटरसाइकिल के चालक समेत रहल मगर के बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान धरान में इलाज क्रम में मृत्यु भेल प्रहरी जनौलक अछि। ठक्कर देबयवला जीप के चालक के नियंत्रण में लऽ आर अनुसंधान भऽ रहल सेहो प्रहरी जानकारी देलक अछि। सिरहा में यात्रु संग अत्यधिक भाड़ा लेवला सार्वजनिक सवारी साधन के कार्रवाई शुरू कयल गेल अछि। यात्रु संग अत्यधिक भाड़ा असूल करयवला चालक के ट्रैफिक प्रहरी पोस्ट बंदीपुर के सक्रियता में कार्रवाई शुरू भेल अछि। यात्रु संग अधिक भाड़ा लेवा वाला सबसँ रकम फिर्ता करनाइ के संगे सवारी साधन के जरिमाना कयल जा रहल अछि। यात्रु संग अत्यधिक भाड़ा असूल कर रहल उपराग अयला बाद भाड़ा फिर्ता करौने ट्रैफिक प्रहरी पोस्ट बंदीपुर के प्रहरी सहायक निरीक्षक शैलेंद्र ठाकुर बतौलनि अछि। बंदीपुर ट्रैफिक प्रहरी पोस्ट आइ 3 स्कॉर्पियो 2 हैस आ 2 सुमो के यात्रु सब संग लेल गेल अधिक भाड़ा फिर्ता करौलक अछि। जनकपुर धाम में सर्वसाधारण के ट्रैफिक जनचेतना जगौनाई के संगे मास्क वितरण कयल गेल अछि। धनुषा ट्रैफिक प्रहरी कार्यालय आ यूथ डेवलपमेंट सोसाइटी के संयुक्त प्रयास में आइ ट्रैफिक जनचेतना जगौनाई के संगे कोरोना वायरस से बचबाक लेल मास्क वितरण कयल गेल अछि। एहि क्रम में पैदल यात्री चालक लगायत के मास्क वितरण कयल गेल अछि। ओकरा सबके फुटपाथ प्रयोग करबाक तरीका के विषय में सेहो जानकारी देल गेल अछि। क्रस कसरी गर्ने र त्यसपछि हामीले चाहिँ फुटपाथमा हिँड्दाखेरि कसरी सेभ हुन्छ र रोड सेफ्टीको बारेमा चाहिँ अवेरनेस कार्यक्रम प्लस अहिलेको विश्वमा चलिरहेको कोरोना भाइरसको बारेमा चाहिँ हामी कसरी बच्न सकिन्छ भनेर चाहिँ मास्क कम्पलसरी सार्वजनिक ठाउँमा अथवा बाहिर घरबाट बाहिर निस्किँदाखेरि मास्क लाउनुपर्छ भन्ने हिसाबले हामीले सबैलाई जनचेतना जगाउने कार्यक्रममा यो संयुक्त युथ सोसाइटीबाट हाम्रोबाट संयुक्त आयोजनामा भएको कार्यक्रममा धेरै मात्रामा हामीले जनचेतना अभिवृद्धि गर्ने उद्देश्य हो। ओहि क्रम में करीब 500 टा मास्क वितरण कयल गेल सोसाइटी के रवि कुमार शाह जानकारी देलनि अछि। सत्तारूढ़ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा के अध्यक्ष द्वय के पी शर्मा ओली आ पुष्पकमल दाहाल प्रचंड बीच के आइ के वार्ता सेहो निष्कर्ष विहीन भेल अछि। प्रधानमंत्री निवास बालुवाटार में आइ करीब 3 घंटा परामर्श चललो पर कोनो निष्कर्ष नहि लागल अछि। बीतल मंगल दिन के बहुमत स्थायी कमिटी सदस्य के बैसार बाद संवादनहीनता तोड़ैत 2 अध्यक्ष परामर्श कयने अछि। आजुक वार्ता में अध्यक्ष द्वय साक्षी सहित वार्ता कयने छल। वार्ता में वरिष्ठ नेता झलनाथ खनाल आ संसदीय दलक उपनेता सुभाष नेमांग सहभागी भेल छल। वार्ता में भेल परामर्श के विषय में नहि खुलाओल गेल अछि। साउन 13 गते से ओली आ प्रचंड बीच संवाद होबय नहि सकल छल। एहि बीच में 2 अध्यक्ष बीच संवाद के वातावरण बनाबऽ विष्णु पौडेल आ शंकर पोखरेल दुनू गोटे संग भेंटघाट आ परामर्श समेत कयने छल। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत के उत्तर प्रदेश सरकार के एक मंत्री के कोरोना वायरस संक्रमण से निधन भेल अछि। उत्तर प्रदेश के शिक्षा प्रविधि मंत्री एवं विधानसभा सदस्य कमला रानी वरुण के लखनऊ स्थित पीआईजी अस्पताल में इलाजक क्रम में आइ निधन भेल अछि। वरुण के बीतल 27 जुलाई में कोरोना संक्रमण देखल गेला बाद लखनऊ के एहि अस्पताल में भर्ना कयल गेल छल। इलाजक क्रम में श्वास प्रश्वास में समस्या बढ़ैत गेला बाद निधन भेल भारतीय संचार माध्यम सब जनौलक अछि। सन 1958 में जन्म भेल कमला रानी उत्तर प्रदेश के घाटमपुर कानपुर नगर के विधायक छलथि। भारतीय गृहमंत्री अमित शाह के कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। गृहमंत्री शाह के कोरोना के शुरू के परीक्षण में कोरोना पॉजिटिव देखल गेल अछि। शाह ट्विटर मार्फत अपना में कोरोना परीक्षण के शुरू के रिपोर्ट पॉजिटिव आयल जानकारी देने अछि। ओ डॉक्टर सभक सलाह अनुसार अस्पताल भर्ना हेबाक सेहो जानकारी देलनि अछि। गृहमंत्री शाह किछु दिन एम्हर अपना संग भेंटघाट कयने नेता कार्यकर्ता आ जनता के अपना आइसोलेशन में रहि कऽ कोरोना परीक्षण कराबऽ समेत अनुरोध कयने अछि। एम्हर बॉलीवुड के अभिनेता अमिताभ बच्चन के कोरोना रिपोर्ट निगेटिव आयल अछि। हुनका अस्पताल से डिस्चार्ज समेत कयल गेल अछि। हुनक बेटा अभिषेक बच्चन ट्विटर मार्फत अमिताभ कोरोना मुक्त भेल जानकारी देने अछि। कोरोना के संक्रमण भेलाक कारण अमिताभ बच्चन के नानावटी अस्पताल में भर्ना कयल गेल छल। अभिषेक बच्चन एखनो कोरोना पॉजिटिव के कारण अस्पताल में अछि। विश्वव्यापी रूप में फैलल कोरोना वायरस के कारण मृतकक संख्या 6,89,465 पहुँचल अछि। संक्रमित के संख्या विश्व में 1,80,50,785 पहुँचल अछि। संक्रमित में से 1,13,47,325 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस से सबसे बेसी अमेरिका में 1,57,905 गोटे के मृत्यु भेल अछि। ओतऽ 47,64,588 गोटे संक्रमित रहल अछि। दोसर सबसँ बेसी ब्राजील में 93,616 गोटे के मृत्यु भेल अछि। मेक्सिको में 47,472 आ बेलायत में 46,193 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना इटली में 35,146 गोटे के जान गेल अछि। स्पेन में 28,445, फ्रांस में 30,265 आ ईरान में 17,190 गोटे के मृत्यु भेल अछि। चीन में 4,634 गोटे के जान गेल अछि। तहिना सऊदी में 2,887, यूएई में 351 आ कतार में 177 गोटे के मृत्यु भेल अछि। एम्हर भारत में मृतकक संख्या 37,452 पहुँचल अछि। आब अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। नेपाल में और आइ और 246 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि। सबसे बेसी परसा में 78 गोटे में संक्रमण। कोरोना के कारण जनकपुर धाम उपमहानगरपालिका में मंगल से निषेधाज्ञा लागू है। 7 दिन धरि निषेधाज्ञा रहत। बारा आ बांके में आइ से निषेधाज्ञा। बारा में अनिश्चितकालीन आ बांके में 3 दिनक लेल निषेधाज्ञा। भारत उत्तर प्रदेश के शिक्षा प्रविधि मंत्री कमला रानी वरुण के कोरोना वायरस के कारण निधन। आ बॉलीवुड अभिनेता अमिताभ बच्चन कोरोना से मुक्त भेल, अस्पताल से डिस्चार्ज। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।